छै से देखै छियै ने केहन भऽ गेल छै। आइ देखलियै ना। हँ, कहू ने। बगल वाला के पेलवा अंगना में आबि गेल छलै ना। हँ। मैं तो उकटि देलियै। हँ, वएह भऽ गेल छै कि देखै छियै ने घिना भऽ गेलै। आ अकला पेलवा के बाप तो नहि भेट कला देलियै हम तऽ अहाँ हमरा तहम हे अंगना घर बाहर न छलियै, बुझलियै ने? आ कने देर धिया पुता कहाँ कतऽ कहाँ से एलै, कतेक छै, एकदम से धमसुर धमसुर मचा देलकै। आ लोग बुझलियै आते ने? लोग आते धिया पुता जन्माबै छै। साँझ पड़ल जाइ छै, चौका लगबऽ पड़तै, फेर पिठार छीटऽ पड़तै चौका पर, तऽ सुखतै तब ने मटकुरी आओर आनि के देबै। हँ, आ कहलू कि लोग जे ओते धिया पुता जन्माबै छै तऽ अपना इतना नहि लागतै? हमरा इतना पता आ दोसर गोरे अंगना नहि जाइ छै, एलै तऽ की भऽ गेलै? बहरारि देलियै, सफा भऽ गेलै। हलान भेलियै ने अहाँ दू बेर। तऽ यहाँ करू ने, तऽ हम नहि हैरान हेबै। आ हा, नहि थूबू ने अहाँ। कथी ले? ने अहाँके हाथ मे जे उंगली मे। हाँ। तब मे मैं तऽ धुति देते दे तते चिकन चिकन हल्का लगल छै ने अहाँके हाथ मे। हाँ। तब गंदा भए जेतै। तऽ यहाँ यहाँ हम निपबै के ना। तऽ लिए निपू ने। हाँ, निपबै। लिए निपू। थूबते ले तल थाम तक थाम तले। सुबह शाम नहि करू, साँझ पड़ि गेलै। लौ ने एकटा गीत मन पड़ि गेलै। हँ, साँझ पड़ि गेलै। चढ़ ने, अहाँ नीपू ने। ओ अनंग के देखू। हाँ। अनंग के 4 फुट काटि के एते दूर से। एना तऽ। हँ, 4 फुट पूरे, 4 फुट पूरे। चल। 4 फुट। 4 कोन? नीपू। 4 कूद कगला कहते, 4 कूद कगला हम कहते। देखा दै छी ने, एतऽ से अनंग के, फेर अनंग के, फेर अनंग के। अकले कहते अनंग के, अनंग के, अनंग के 4 कूद। हँ, नीपू। अकला तुलते हम हाथ तो ठंडा ठंडा लगी। नीपू ने। तब दोनों हाथ निपती। एके गाँव। की? एके हाथे नीपू ने। एते अते गो भए गेलियै एखन तक एके गो हाथ निपैतियै अहाँ। तेहन आदमी ते यार थमा तऽ नहि आ आबै। कतेक पानि धऽ देलियै देखू तऽ। आइ काल्हि गर्मी बोलते, बुझलियै? हँ। खाल के नया डिजाइन के बनेबै हम, देखियौ। फेर नीपू ने चढ़ना। भए गेलै ने तेलकूट? 4 फुट कहाँ भेल छै? भेलै ने एक। देखियौ, हम केहन के नीप देलहुँ, एहिमे कथ बनि गेल, डिजाइन भए गेलै। ए, काम करबै कि यहाँ कथी करबै? हम नीप के कौत बना देली, कौत के मुंह आ हाँ। कौत के मूली। मंगनी में बात कथी ले सुनै छियै? साँझ पड़ि गेल छै, हाथ उठेतै। माँ कते सहल छै, सह एकदम लटुआ गेल छै, से था यऽ। माँ लटुआ गेल तऽ हम की करबै? नीप देबै आउन। आब नीक से 4 फुट कहने छलहुँ बनाबै लए, केना कर? 4 फुट। हाँ। 1 आ 2 आ 3 आ कनि गुद गुद कर, 1 4 खूट भए गेलै ना? ई तऽ हमर नहि कपार खोदि कऽ खा देतै। एतऽ राखू। हे, 4 खूट कहलियै ना? 4 खूट कहलियै। आनन्द के लगबै छै, देखू। एकरा कहै छै सब दिन बकनारि के बकनारि किया ने गेलियै, हमरे कपार में एकरा सटै ले छै। ऐ, अहाँ तैतियै ने एतऽ तक, एतऽ तक नीपू। तखनी से हम कथी कहै छलहुँ? 4 कूद कहलियै तऽ 1 कूद, 2 कूद, 3 कूद, 4 कूद कए देलहुँ हम। इहो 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 खातिर कहैत रहै छै ने, बोक लेल खोचने रह, हमरा कपार में सटि गेलै। कतऽ से हमर कपार जरल छलै? हम थैत गेलियै कि अहाँ हमरा मे थैत गेलियै? फेर बजै छी अहाँ। नहि बजबै। नहि बजू। आ सुनू ने। फेर कहलियै अखनी नहि बजै तऽ कथी कहै छै सुनू? आ पानि थुकि गेल। लो लो, हम पानि कनि देती हालिया। हम अपने से लऽ लेबै, छोड़ू। कते काम कए देती अहाँके हम ना। हँ, काम करै नहि छी अहाँ। हे? करै छी कथी? आ लमुआ जे छै। हँ। तात तात खेलै छलै अंगना दुआर पर। तऽ खेलतै ना। आ ओकर बहुलिया अंगना नीपै छलै तो थाल के एको लत्ती मोमत लगलै बहुलिया का हमला अहाँ कहाँ नीप देलियै? आ तुरंत नीप दै छी, बात नहीं तलू अहाँ। हम अपने नीपबै, फेर बिगाड़ै छी अहाँ। आ तुरंत फुला देलू अहाँके। फेर यहाँ बिगाड़ देबै अहाँ, छोड़ि दियौ। भए गेलै ने तैल खूद? भी फेर बिगाड़ि देलियै, बुझलियै ने? बिदायल देलियै, बिदायल देलियै। एते बाप बाप के तऽ मेहनत करै छियै, कहते बिदायल देलियै। मेहनत अहाँके, अहाँ एकटा काम की करबै, दूटा काम लग घुसकू ने, दूटा काम यहाँ लगा देबै, बुझलियै ने? तेना तेना ई मौकी दैत वाला काम हमरा तऽ थाला थमजे मने धूतैत रहै छै। एहि मौकी दैत वाला काम एहिना हेतै? हँ, एहिना होइ छै। ओकरा कहै छै चारि फुट, बुझलियै? एकरा कहै चारि हँ, फुट। ओकरा कहै छै। आ कल पेट अतने गो था, ओहि बोली एते गो थे, ई भेलै चारि फुट। तऽ कोना के छै पेट ओतने के, देखी तऽ। आबि गेल कि एतने दो। हँ। आबि गेल कि एते दो। हँ। तऽ ठीक छै, ओकरे कहै छै चारि फुट। अकला बलबै तलबै तब ने हेतै। ककरा बलबै पड़तै? अपना तऽ हेबे ने करबै, बाप माय ठीके ने थलो कि नहि? तऽ अहाँ एलियै करै तऽ अहाँ कथी लए नहि करलियै? हम तऽ आब थमदमे एलै जे तलकुत ककला के। तऽ लिअ, बनाबू। आब तऽ थीतू नहि है। नहि, अहीं सीटू। आब हम थिथबै छी अहाँके। हँ, लिअ। आब तऽ थीतू अतऽ तक, ई एतऽ तक तऽ मिल एना तऽ एना तऽ तब एते तैल तुत। तऽ अहीं करू, लिअ। एहि तीना तऽ हेतै। करू, जल्दी करू। रात देते भी नहि तऽ आगू तल। आ अखन ते जे माँ एतै ने नहा कऽ, तब जे अहाँके तब ओकरा मुँह तोड़ैत रहै छै ने, तऽ कहैत रहै छै हमरा मारै छै। मन तऽ हेतै कि तोरो तालि कुत बना कऽ राखि लियै हम घरमे का थाल का कखनो ने तीन खूत हुआ देबो बोलो ना। आब देखी, अरे तऽ माँ देखतो ने तऽ पूरा खुद भए जेतौ। ए सुनू ने, अहूँके तालि कुत नीप दी? हमरा? हाँ, लुतु ने, नीप देखी, नीक हेतै। आ लगत हम फेर नहि। कथी लगतै? जाउ, ओकरा 4 फुट बनाबू पहिले। ए ए पाबनि का माइत थ दे अपना हाथ धोल के थाप गले थे, ओकरा घमौरी चाउर खतम पीसऽ भए पड़तै। जेतै। लिअ ने, औस लिअ ने देहमे, हमरा नहि घमौरी भेल छै, अहाँके भेल यऽ। चाउर पीसऽ पड़तै, अहाँ पीस देबै? हमे? हँ। हम तऽ अहूँके पीठ देब, तोल के बात करै छियै हम के पीठ। हँ, हमरा कथी ले नहि पिसबै? हमरा चाउर पीसै लए रग सामान छेबे ने करै छै, हमरा पीसै लए आबै छै। तोनो नीत दप कहते तऽ हाली हाथ हाथ केना तम पीठ हाथ निकल ओतऽ से। हाथ केना यहाँ चाउर तम पिसबै, यहाँ चाउर पिसबै। हमे? हँ। नहि पीटबै। नहि पिसबै? हम एकटा ताम तोलू ने। कथी? हमरा तपाल पर दऽ दिअ, हम मिल पर तेल दऽ के पिटा के तेल लेब। अपने चाउर पीसऽ पड़तै ओहिपर छीटैके खातिर, पिठार, बुझलियै? चाउर पीसेतै, पिठार कहतै, ओहिपर छीट के आ अथी। उदला उदला। हँ। आ थुनू ने। हँ। ओहि पीपल गाछ पर बहुत डकाल थे, ओतऽ साला उदला उदला बहुते हदना ले। ओए, बकमार के सब दिना बकमारे रहि गेलै, कतऽ से माँ कपारमे बथा गेल छै, किया ने गेलियै? नीत दब कहते उदले उदले ने अखनी कहीं। से जे हम हम जाइ छी काम करे चाउर पीसै लए, बुझलियै? अखनी से जतऽ मन होइए ततऽ जाउ, बुझलियै? जाउ, जतऽ ताश खेलै छलियै ने, ओतऽ चलि जाउ, फेर से जाउ। ए आ ओ हाथ अथी आयल जे गलू लग, ओ कथी कोन चाउर खेलने नहि जे उदले उदले हगै छै हमरा। जाउ ने, ओहि गरुल से पूछबै, हमरा लगमे नहि आउ। दिमाग एकदम से खोखला बना देले, जतऽ जाइ छै ततऽ जाउ। बाहर निकलो, निकलो। ए सुनू ने, मन तऽ हे दिमाग हमरा बौके खोथला भेल। हे चौथी तान भगवान, ओहिमे नारियल ढुकि दैया, हमरा बौलियाके कपालमे छरोता ढुकि दैया, सुपारी ढुकि दैया, सेब ढुकि दैया और खलीफा ढुकि दैया, खीला ढुकि दैया आ बारामती आमो ढुकि दैया। अपने खो ई खोखला भरि देतै, हमरा टेंशन तुम दए देतै। दे हे चौथी भगवान, अगिला बेरमे 4 खूत तैयारी के लिए, अगिला बेरमे 5 खूत वाला तोरा हम कथी कहते अगला तौका तौका बनेबा, 5 खूत वाला। हमरा बौलिया के कपाल में खाली छै, भेज भेज, बुझला? हे तो की बदबान दो ले तऽ।